हँ जब हँ तोरे संगे हम जेबौ जल ढारै लए। हँ तऽ ठीक छै, हमरा फेर नहि भूलि जइहँ। हँ हम जेबौ, हमरा सपनामे देखलियै कि बाबा हमरा बजबै छथिन, ओतऽ हम जल चढ़बै छियै कामर लऽ कऽ, बुझलिही। हँ वीडियो, हँ वीडियो उडियो बनबै छियौ माँ गै। देखही ने बाबा बैजनाथके कहै छियै 1 मिलियन भऽ जेतै तऽ जा कऽ जे छै सबके जे छै प्रसादी चढ़ेबै सब देवी देवताके। हँ पता नहि, सपनामे तऽ देखलियौ कि जल चढ़बै छियौ बाबाधाममे। आ गै बड़ खुश छी हम सपनामे देख कऽ, लेकिन रियलोमे जे दर्शन भऽ जायत आत्मा तृप्त भऽ जायत, बुझली, आत्मा हमर तृप्त भऽ जायत। आ नहि बुढ़िया केना लऽ जेबै, बुढ़ियाके बड़ छै, ओ चलबे नहि करि पबै छै। एक डेग यहाँ काल्हि एते जो मोन खराब भऽ गेल रहै तऽ डॉक्टरके बजेलियै तऽ 2 बोतल पानि चढ़ेलकै, अखन ठीक छौ। ओकरा गेलै कनि रोड साइडमे बैठै छै हवामे, गर्मी ज्यादा छै ने ताहि दुआरे कहलकै हम रोडे साइडमे बैठै छी, बुझलिही। हँ तऽ ठीक छै, बाबूके कहि दिहे, बुझलिही, तऽ ढौआ तोहे तोरे दिअ पड़तौ, ढौआ तौआ नहि छै हमरा लग, जे रहै खर्चा भऽ गेलै। हँ तऽ तो नहि देबही तू तऽ के देतै? आ ओ हँ ओहो दै छथिन, एहन बात नहि छै, ओहो दै छथिन, ओहो भेजै छथिन, लेकिन माँ तोरा सङ्गे जेबौ तऽ तूहे देबही ने। हँ की हेतै, हँ लऽ लियौ ओकरो सङ्गमे लऽ लियै, की हेतै, के जेतौ? अच्छा ठीक छै, लऽ लियौ ओकरे सङ्गमे लऽ लियौ, हुनको लऽ लियौ। हम ठीक छी, बढ़िआँ छी। हमरा तऽ मोन होइए कि काल्हिए विदा भऽ जाउ, तऽ तू कहै छी 2-4 दिन रुकि जो, तऽ 2-4 दिनके बादे चलब फेर, लेकिन हे चलैके छै गे माँ। हम बाबाके देखलियै सपनामे से हमरा जे छै जीज घिचायल यऽ उम्हरे, बुझलिही, हमरा बोलबम लऽ चल। एक बेर तऽ कुमारेमे लऽ गेल रहै, ओकर बाद बियाह केलियै तऽ कहाँ गेलियौ हम। हँ तऽ हमरा लऽ चल, बुझलियै, हमरा बाबाके जल चढ़बैके यऽ ओतऽ बाबाधाममे। हँ हँ कि हम सब कपड़ा लत्ता सब पूरा सैत लै छी, किया नहि सैत लेब गै माँ। हँ तऽ तू जे छै हमरा लऽ जइहेँ, भूलिहेँ नहि, बिसरिहेँ नहि, से कहि दै छियौ। हँ हमरा याद अछि। बुढ़ियाके दीदीके फोन करबै, आबि जेथिन 2 दिनके लेल, कोइ बात नहि, हफ्ता भरि लागि जेतै तऽ कोइ बात नहि छै, एक हफ्ताके लेल दीदीके 10-15 दिनके लेल कहबै आबि जाइ लए दीदीके फोन कऽ के। हँ कहि दै छियै तऽ हुनका हमरामे ओ सम्हारै, हम हुनकामे सम्हारै छियै तऽ हमरामे ओ नहि सम्हारथिन। हँ गे आबि जेथिन। हँ तऽ कहलियौ माँ कनि ढौआ लऽ लिअ कनि बेसी, किएकि किएकि ओतऽ जे छै ने ढौआ कनि खतम भऽ गेलै, तऽ जे छै कनि हुनको माँओके किछु रुपैआ दऽ कऽ जेबै, दीदी रहथिन तऽ किछु खाना ताना जे छै साग सब्जी लऽ कऽ एतै ने, हम दऽ देबौ, भेजथिन तऽ दऽ देबौ पाइ, नहि छै नहि लेबही कोइ बात नहि लियौ, लेकिन माँ